ए त केहन बात बोल देलियो तोरा कोनो आंख मार देलियो नहीं नहीं तोरा कन के मारे छियो हमर भैया जे देखतो न त नहीं बुझतो कि एहि गांव के तू जमाई छा के के छा नहीं बुझतै नहीं कोनो बात नहीं जाइ छी जा न त नहीं नहीं एक बात हम कहै छी सरोजनी जी ये बात कहि के झरकाइया नहीं अरे अहाँ सबके साफ संस्कारहीन छियो ससुराल में आयल छी त हमें अपना ये बनाता साले जोरे ने बात करवाए सरोजनी जोरे ने बात करवाए मुंह तक ये सर के मारना ए, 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 बात हे ये कत्ता ए अरे तू टोक देले ना हमरा टोक देले ना जब तक तू हमर यात्रा नहीं बिगाड़ छे तब तक तोरा चाय नहीं आबे जाओ त हम नहीं टोकब त के टोकब दोसर मौगी आबि का जे कितने सार बाजी छै त बीके बाजी छै बीके बाजी छै बिख बजै छी कहने देबा त बीख न बाजै त कथी बाजै छै नटंकी करी तू हमरा टोकले हकेला से कत तोरा हम टोके गेली वा अइया हम न टोकब त के टोकब दोसर मौगी आबि का घर वाला अहाँ छी त हम अहाँ के न टोकब त केकरा टोकबै देबा मुंह हमर जरा कान ओमहर जो न बियाह केल त नै निमन लागली ग से क लेलियै ग सार बियाह में त रह स्नो पाउडर पोतने त कथी आइ नै छी निमन भेल खाली एना कऽ के थोपि देने भगवान से बुझै छियै एको कटी हौ भगवान बहुते अथी निमन से बने हाँ भगवान थोपि देने का भगवान ही ने कि अवघाइले में थोपने हौ करी बात तोरा तोरा मुंह लग नै बका मारू त कहिया देखै छै आज झाड़ू मुंह में कोची दब आबे दे आबे दे कनी कत जाइ छी ओनी ए भगवान कतऽ ये ससुराल जाइ छियै लाउ बैग कत ससुराल दौग दौग के जेबै ये हमरा ससुराल में काम है काल्हि तऽ परसू गेल रहलियै गेल रहली तऽ फेनो हमरा इमरजेंसी काम पड़ि गेल नहीं कोनो इमरजेंसी अपने मने नहीं इमरजेंसी मुंह केना लगबै छै मुंह केना लगबै छै मुंह ना लगतै अब चुप लग रे चुप रे चुप ले चुप ले जा हमू ना काम कर नहीं कर काम ना करबै गे माय गे माय केहन घर में बियाह कऽ देलकै किस्मत जर गेलै गे कर फुट्टा नहीं तऽ आबऽ दो आइ खाय ला न देबै उमे खतै ससुराले में अरे बाबू कैला बैठल हुआ सब गोरा के कहू तऽ रे कथी कहियो चौरी चल फेरो फोन कइने कान नजमन में मारल के पिटल के केना करी सनका बता जे का तो सब हालो खबर पूछे छियै एको बेरी ओकरा ई सार फेरो मरल के या साला पागल तऽ नहीं भऽ गेल है पागल रहू चाहे कुछ रहू बेर बेर ओकर ओतने के रामा कठोला है हम तऽ कहै छी सब गोरा चला थूर दै छी बढ़िया से ई बाबू केहन घर में किया करा देने गुंजा के किया ने गेलिए बास ने होय दे एहन मर्दा बाजर करा देने कोन से आइ हो तू सब जीजा के बारे में हुनकला बजै छ है गे देख ले लाठी एक लाठी में मुंह फोड़ देबू आ तू जे ने मना देने वना के लल्ला सब से करैत रहै छै आब तऽ ई ससुरी बेटा के देखाबै छियै हे छिटा तऽ बाबूजी कहल अहाँके बड़ा अथी चली बेसी ओकर लोल उ रहे थुर ने ने लोल पकड़ के त फेर कतला बहिन तकरा के समझाबै छियै आइ हो तू सब ओना करै छ कहूँ जीजा जी अयतै कि हम कुछो करबो उरबो तऽ गाँव समाजके लोग कथी कहता एकरो बात सही है अभी है ना तो समझा बुझा के पठा देबै रे एके दिन के करना मारा है तब ने समझा देबै के दो सब कथी करबे नहीं करबे हमरा तो कुछ समझ में नहीं आबे लेकिन आई तो ओहि बेरी ना तो ओकरा बढ़िया जगह सबक सिखा के पठैये अहाँ सब नहीं कथू करब ना त हम दुनू दियादनी मिल मिल के थुर थार देबै मर्दावा के कनका आबै दियौ ने घरे आ जरे हम हूँ हम साथ दे भैया न देती एकरा तऽ पता कुछो न होय वाला है धुर जाओ केहन छी कनिया सब देखे छी सब एक पे एक है ई चारा कुछो नहीं बाजि रहल है जौरा तो सब मुंह में एरा भ गेलै तो एना कैला बजी छ आइ हम कहि दियो सब गोरा अभी तऽ मारी पीठी के लागी कोनो खराब कहै छियो हम गांव समाज कथी कहतो ई कोनो खराब बात कहलको अरे गांव समाज से हमरा मतलब नहीं हवा हमरा धिया पुता से मतलब है कि गांव समाज से आइ जे ओकरा नहीं आइ जा खाइ लेबौ तू सबक सिखा के जे नहीं पठेले नहीं तो तोरा हम घर में नहीं रह देबौ नहीं तो हम अपने घर से निकल जेबौ ले गे हमरा नहीं मालूम छलै जे सर एते पिता है आइ नहीं होमवर्क बना के गेल तब केना बजै छलियै मारबो कैलक दू डंटा बहुते पिता है नहीं का सर हेल से नहीं का बात ये ना सर लेती हम हेड सर के के हटवाइए देबे ओ साले जी बाय बाय आइ हो के छ अरे वाह हमरा नहीं जीजा हबो ए बुझ गेली तू नोकिया के जीजा छ नहीं आइ हो दिमाग नहीं हो तोरा सही चिल्ला ए खाली नोकिया के जीजा तोरे न जीजा तोरो जीजा हबो हे एहन बात केला बजै छै तू नाके धऽ के थुरि देबै एहन बात बजला दिन से तऽ ये नाके नाके तू थुर दे कहा दूरी ए साले जी तो की बात बा हमर भैया जे देखतो तो जूता खोल के मारतो से बात समझ लिहा नहीं नहीं कोनो बात अब जाओ हमरा जूता से नहीं मार खाए के है हम अपन भैया के कह देबो आइ दिन से जे टोकला हमरा तो से बात समझ अरे साली छो तो नहीं टोकबा नहीं ए तो केहन बात बोल देलियो तोरा कोनो आंख मार देलियो नहीं नहीं तोरा कनकी मारे छियो। हमर भैया जे देखतो न त नहीं बुझतो कि एहि गांव के तू जमाई छा के के छा। नहीं बुझतै? नहीं। कोनो बात नहीं, जाइ छी। जा न त जा न। पागल बता कोढ़ीबा के अपन मतार बहिन नहीं। आइए मेहमान बाज राइते एले आ घरे में जे है ढुकले के ढुकले रहे घर में हरदम उ नया धी जमा जिकता करे तो ओकरा कुछो न कहबै। कथी कहियो सार के, उ त हेबे करी ओहने। बाबू जे देखते ना त लाठी तोड़ देते देह पर। कथी कहू, सार त ओहन हेबे करी, अब की कही। फोन अली। केकर फोन आलिए? ये तो गुंजा के फोन है, लू बतियाओ त कथी कही है। हेलो। ये भौजी ये कथी कहू, गोर लगै छी। ये बौआ कथी भेल ये, कैला कनै छी अहाँ? गुंजा गुंजा ये बाजू ना, कथी ला कनै छी एते अहाँ? ये गुंजा कोने है ये? कनी है? हां कथी भेल पूछियो त। ये कौन गुंजा कथी भेल भैया पूछै हब। ये भौजी कथी कहू, ये करफुटा काल्हि परसू घर छोड़ के चलि गेलै, हमरा बड मार लग। ये गुंजा ये ओइ मर्दावा ला अहाँ कनै छियै ओते भागतते त माने नहीं हब। कत जाइत आयल हब राइते खुमन घर में, घरे में खाय हब, घरे में हगे हब, हाथ धोय हब घरे में, कत जाइत? मन पीत से त मरै छी हम, ओना झटियाइए दैत। ये भौजी अहाँ बाप सब मिल के केकरा जोरे कोन कोन फुट्टा जोरे बियाह कर दिले, हमर त जिंदगी बर्बाद कर देला। ओ ये हब त पठा दियौ ना। हम करा देली गुंजा से हमरा कहै छै कि कहबै बाबू के अपना भाई के कहू कोनो काम के नहीं हब निखम्मा से। लाओ तो मोबाइल लाओ तो। लो। हेलो गे गुंजा छे? अच्छा तू चिंता न कर, चिंता न कर, हम पठा दै छियौ। सार तू हेबे करी ओहने बुझबे करी छी कथी कही तोरा हम। ले हम पठा दै छियौ। कथी पठा दै छियै? कि जाके कहबे घर घुसना मेहमान के पठा दै छौ कहाँ दूना, समझाइयोगे ना? अरे ठीक है पठा दै छियै, पठा दै छियै। कते हम सब सर पर समझाबे नहीं पहिले? समझाबै की? हां त समझाबे त समझा, नहीं समझाबे त मुंह कान के फोड़ देबे हम। एगो बात कहिया हो जीजा? आय हमरा जोरे कोन गाना में टिकटॉक बने कहिया? कथी? कोन गाना में टिकटॉक बने हमरा जोरे कहिया? ए तोरा जोरे टिकटॉक? हां। ए कह ना। बुलेट पर जीजा। अब वो ना नहीं करना, वो ना नहीं अरे मारे पूरा देह में गुदगुदी लागल होतै होतै। और कहू ना पूरा गाना सुन तब ना होता हंसी छा। का का? बुलेट पर जीजा ले चला घुमाबे, बुलेट पर जीजा। रब्बा रे बुलेट मोटरसाइकिल चलाबू ना अभी हमरा नहीं आवे छा तोरा। के छोड़ के तोरा जने केला बनेतै? जीजा हमरा जने बनेतै नहीं, जीजा हमरा जने बनैया। दूर दूर नहीं ओकरा जने नहीं बने, हमरा जने बनैया। तोरा जने? हां। कौन गीत में कॉलम बनावे के कहा तू तू जे जे कम से गीत में बनबी का ना। गे my गे my, मेहमानमा हमरा दुनू नाना जोरे कथी करे? जा। ये कहाँ गेल लिया? हे कहाँ जबी, वही सार लागे लली मुर्गा लाबे। ये की कहू, ओइ कोरियाबा के मुर्गा उर्गा ना खियाबे के है। कैला कथी भेली से? ए कथी कहू, अहीं के दुनू बहिन जोरे जाऊ ना मेहमान कथी करी हब। कथी करी है? देह हाथ में सुतैले हब। कथी कथी बतिया छी? कथी भेलै ये? चला सके कथी हो रहली घर में? चलो हाथ में कथी लेने छियै? योही सार ला माउस लाल छु कुत्ता ठूसतै, चलू ना पहिले। स्वागत में माउस ले हब झरकल हाथ। दुनू कान में डबल वाली पेनतर झार के, ये गो है यार के ता ये गो है बतार के, आ नकिया है यार के मेट्रोला है बतार। अरे वाह, अरे केना किया छियै ये? यो मेहमान यो कथी करै छियै? कथी करै छियै? नहीं देखै छियै साली सब जरे बात करै छियै। बात करै छै, बाहर निकल तोरा से बात करै। अरे तोरी के केहन बात करै छी भैया, कहू कोन जरूरी पड़ि गेला? कह न कह कथी भेलो तोरा सबके? तू जे ई काम सब करी छहु त तोरा नीक लागी छौ। देखिए हंसै छी कथी? आरती उतार तू। नहीं नहीं एक बात हम कहै छी सरोजनी जी, ई बा कहि के झरकाइया नहीं देली। अरे अहाँ सबके साफ संस्कारहीन छियौ, ससुरारि में आयल छी त हम अपना ये बनाउ त साले जोरे ने बात करबै, सरोजनी जोरे ने बात करबै। छोड़ के रे रे तू सब नंदमनमा के केना मारे छी रे? रे पहिले सुन ना, रुक न रे। ए बेले कथी ए नंदमन आ धोती चर में केना घुस दै छी ना उतर। ए बाबू बाबू तनका हटा अब आके दुनू बेटा मिल के बात दियौ। एकर करतूत जानै छौ तू? रे बूढ़ पुरान के होते हुए तो ऐसे फैसला कौन ले पहले कौन हमरा भेजले ये कथी कथी भेलै या बौआ सब जरा गलत गलत डिजाइन से सुतल रहलै या खोली फूटे जाके बैठे नहीं है साले जरा बात अरे नहीं, हे नजमान अहाँ गाड़ी में आउटा बताउ त की भेल ये कुछो नहीं होइत रहले है अही के छोटकी बेटी आ मझली बेटी है ना से कह देले जीजा हमरा जरे टिक टिक बनाबे ना वही चीज के प्लान करत रहली है। हमरा ननद के मार के नहीं आयल छियै झोपड़ी उखाड़ के। ए बाबू यार भागे दो दादा कर फुट्टा कर सार पूरा झोटा उखाड़ लेबो आवे ले त मारे हबा मार मार के परी गेल हबा बजा एना जे मार के भगा देली आ आ तोरा जे बहिन के ओइले मारतौ त मन खुश हेतौ ने अच्छा कोई बात ना दुनू भाई जाबी आ सार के ठोक देबै दुनू भाई दो नजमान के घुमा के लागा आ समझा दहीगा हम नहीं जाबे घुमावे जाइ छी हम भैया के लेके आबै छी के अहीं के कहला बा मारे साल ए भाग गेलै भाग गेलै सारू भाग गेलै आ भागि कथी गेलै? हां भाग गेलै भाग गेलै साला उ। अच्छा तो दुनू भाई की करिहा हाँ। बहन के फोन करके समझा दिहा ठीक है कथी समझैतै झगड़ा लड़ाई के घर में कर लेते फेरो तो दिक्कत नहीं हेतै कन्या मारतै ना त हम सब जाबे ओकरा ससुरा उ कौन सा बढ़िया काम कर छली कि ओकरा देखत धूप हाथ रे हम तोरा सबके चक्कर में नहीं पड़ब चारा तो चारा